केरल पर हेमन्त झाके बहिन बहिनोइ लग ओ से 15-20 सालसँ उम्रसँ ओ नौकरी करैत रहै। तऽ नौकरी करैत रहै तऽ ओहो बेटा जकाँ मानैत रहै, इहो अपन माय जकाँ बुझैत रहै। तऽ जै मतलब लड़ाइ जे छलै पोह छै ओ जमीन वाला भगवानवला, लेकिन ओ सब ई नहि बुझलकै ओ लेनदेन छलै सबटा समाप्त छलै, समाप्त छलै। तकर बावजूद ओ जे एलै तऽ कहलकै कि जे यै अहाँ लग हमर रुपैआ छै से दियौ। तऽ कहलकै रौ केहन रुपैआ छौ रौ, आ तऽ किए हमर रुपैआ जे बकियाहा छै, आ तऽ डायरी नेने आ ने तोरा, तऽ हम एखनो तू अन्तिममे जहन नौकरी छोड़ऽ लगलैं तऽ 45,000 रुपैआ देलियौ दऽ दियौ जे तोहर बहिनके बियाह छियौ हल्ले, तऽ तू हमरे रुपैआ तऽ तोरा पर गिरतै तऽ हम केहन रुपैआ देबौ, आ तऽ नहि नहि हमर डायरी तायरी नहि देखायब, हम अहाँके मारब। हरिनगरमे छी आओर एहिठाम एकटा बड़ा की कहि सकै छी जे विचित्र घटना घटलै। दू व्यक्तिके लड़ाइ जे छै से कखन जातीय हिंसाके रूप लऽ लेलकै आओर तकरा बाद एहिठाम जे एकटा चीज निकलि कऽ एलैए जे S C S T act छै, तकरा की कहि सकै छी उपयोग भेलै कि दुरुपयोग भेलै ई तऽ प्रशासनके ऊपर निर्भर करै छै जे ओ एहि चीजके जिम्मेदारीसँ जाँच करथि आओर जाँचके बाद जे छै से दूधके दूध आओर पानिके पानि करथि। लेकिन 70 गोटापर जे छै से नामजद एहिठाम एफ I R होइत छनि आओर 150 गोटाके अज्ञात जे छै से राखि देल जाइत छनि। अर्थात एकटा बस्तीमे ई कही जे प्रत्यक्ष परोक्ष दुनू रूपसँ जे छै से करीब 210 गोटाके जे छै से S C S T act लगा देल जाइत छनि। आओर ओहिमे किछु एहन नाम सेहो जे ओहि दिन एहि शहरसँ एहि राज्यसँ बाहर कतहु जे छै से नौकरी कऽ रहल हेताह या फेर किछुमे हेताह, तऽ एहनो तरहक बात छै। खास कऽ ब्राह्मण वर्सेज पासवान जे छै से ई घटना होइत छै। 13-14 गोटाके करीब जे छै से अरेस्टिंग भेलनि हेँ ब्राह्मण दिससँ आओर हमरा लगैए जे प्रायः एहि पूरा बस्तीमे पुरुष समाज जे छै से लगभग गाँव छोड़ि कऽ भागल छथि, महिला सब छथि आओर हिनका लोकनिक जे तबाही छनि से छनि। ओहि पक्षके अपन दलील छनि जे जगहपर एखन दरभंगाके जिलाधिकारी, दरभंगाके एस एस पी हुनका सबके पूरा एहि गाँवके घुमिकऽ आंशिक रूपसँ मुख्य रूपसँ हुनका लोकनिक ओहिठाम जाकऽ निरीक्षण कऽ कऽ घटनास्थलके देखिकऽ आओर ताहिके बाद जे छै से ओहि एक्टके तहत जे प्रावधान छै मुआवजाके ओहिके लेल जे छै से अग्रतर कार्रवाइके सेहो अनुशंसा केलखिन हेँ। लेकिन हम एहिठाम एलहुँ हेँ जाहिठामसँ घटनाके सूत्रपात भेलैए आओर हिनका सबसँ जनबाक कोशिश करैत छी जे की मामला छलै आओर कहिया आ किया जे छै से ई घटना भेल, की घटना छलै से हम बुझल। घटना तऽ किछु नहि छलै, घटना जे छलै से दू आदमीके छलनि। हेमन्त झा, हेमन्त झाके बहिनके एतऽ बिदागरी भए कऽ आयल छलथि, तऽ ओ आब की लेनदेन हुनका दुनू आपसमे छलनि तऽ ओ दुनू जानथि। तऽ ओ हेमन्त झाके बहिन कहलकै हम अहाँके दऽ देलहुँ, हमरा लग नहि यऽ, 40,000 हमर उपरके रुपैआ यऽ। लेकिन ताहिके बावजूदो ई नहि मानलखिन। कैलाश पासवान जे भी 4-5 भाइ छलखिन, हमरा सबके तऽ नाम नहि याद यऽ, दू टोल रहै छी। तऽ ओ कहथिन नहि हमर छै, ओ कहै नहि से अहाँ डायरी निकालू। ई झाजी जे कहथिन डायरी निकालू जे अहाँके यऽ कि हमर छै फरकतै। लेकिन ई कैलाश पासवान सब झाड़ी झा अथी डायरी नहि निकाललथि। डायरी जे नहि निकाललथि तऽ ओतऽ जे किछु अपन हल्ला हुल्ली हुनका बहिनपर झपटलकनि, हुनका बहिनोइपर झपटलकनि, सबपर से झपटलकनि। तकर बाद एतऽ एतऽ भेलै जे चलै चलू पंचैती हैत सरपञ्च एहिठुन। सरपञ्च एहिठुन जहन अयलथि तऽ सरपञ्च एहिठुना सरपञ्च साहेब नहि छलथि। सरपञ्च साहेब नहि छलथि, ई सब पासवान सब अपन अरबर गारि ब्राह्मणके बेटी की काज करबै, पंचैती नहि करैए, सरपञ्चके बेटीके सभक बेटीके ई काज करबै। ओ अपन 10-20 बेर गाली दैत से अपन निकलि गेलै। ताहिपर हमर जे छलखिन हमर घरवला एलखिन जे कहै छै गारि तारिसँ की हेतौ, सरपञ्च साहेब एतौ तऽ पंचैती हेतौ। आ तऽ नहि कोनो आब सरपञ्च आ ब्राह्मणके बेटी की काज करबै, ककरो बात नहि मानबै, आब हम जेबनि आ की कहै छै हेमन्त झाके बहिनके हुनका घरमे आगि लगाकऽ हुनका बहिनके आ बहिनोइके झपटिकऽ से ई काज करबनि तखने आब जेतै से हेतै। ताहिपर हमर घरवला कहलखिन ठीक छै तऽ जएह करैके इच्छा हेतौ सएह कर, जहन बात नहि मानबही तऽ जएह करैके इच्छा हेतौ सएह कर। ई एतऽसँ अपन गारि दैते पासमान सब से चलि गेलथि। हमर घरवला गामपर एलै जे आब जाइ छी हमरा निमन्त्रण यऽ ओहि टोलमे 3:30 बजे जे खाना खायब। ओ जहन ओ पासमान ओतऽ रोडपर चिचिया चिचिया पूरा गाँवके ब्राह्मणके गारि दैत यऽ, ई ओतऽ जहन गाड़ी तऽ रुकबो नहि केलै, गाड़ी चलतेमे ओ पासमान सब हिनका घीच लेलकनि सटाक दऽ, गाड़ीसँ घीच कऽ ओतऽ पाओल रहै टकराए कऽ हुनका 4-5 आदमी मारऽ लगलनि। जहन 4-5 आदमी मारऽ लगलनि तऽ ओतऽ तऽ केओ नहि रहै, एगो शङ्कर झा नामक रहै जेकि हमर ननदोसिके भाय छलखिन, ओतऽ हमर ननैदोके घर छै। ओ जहन ओतऽ मारऽ लगलखिन तऽ एगो बनिआ ब्राह्मण मिसर गछमा एगो ओ दुनू दौड़के गेलखिन हुनका पकड़ै लेल। ओतऽ जेकि आओर जाति छै, भले नहि अहाँके व्यायाम दिए, लेकिन सब देखलकै। ओ गली जे छै, ओहि गलीमे घीचके लए जाकऽ ओहि गलीमे औजार पाती राखने जे हिनका मारि देबनि। लेकिन ताबे ताबेमे लोक जुटि गेलै। ओतऽ हमर ननैद जे दौड़ल गेलखिन, केओ कहलकै अहाँ भायके मारैए, तऽ ननैद जे हमर दौड़ल गेलखिन, हुनका दिस एगो मोटरसाइकिल हिनकेवला गाड़ी जे छनि से ठेल देलकनि। हुनकर टाँग सेहो टूटल छनि। अहाँ घरवला की नाम छनि? श्रीनाथ झा। हँ, तऽ हुनकर टाँग टूटि गेलनि। तकर बाद एहि टोलके लोक 2 गो 4 गो सुनलकै, गेलै तऽ हुनका पकड़ि कऽ आनलकै। तऽ ओ तऽ सोझे कहै छै, सब ब्राह्मण की काज करबै, हमरा हरिजन से छूट यऽ, हमरा हरिजन छूट यऽ, हम सब ब्राह्मण की काज कए सकै छै, हमरा केओ नहि किछु कहि सकैए, हमरा केस लड़ै लए पैसा सरकार देत, हमर केओ नहि वालिक यऽ, हमरा सब हम अपने कए सकै छी। सब लोक कहलकै ठीक छै, चलो चलू। एहि चीजके तहन तऽ आब धीरेसँ नहि हेतै, थाने पुलिसमे हेतै। आब तऽ ई कहै छै जे हम सब ब्राह्मणे की काज करबै। अन्तिममे थाना जाइ गेलै। थानामे जहन एफ I R देलखिन तऽ थानावला रातिमे एको गो नहि एलखिन। जहन एफ I R लिखलखिन थानामे तऽ रातिमे एको गो नहि एलखिन। भोरमे ईसब एहि चीजके शक नहि केलखिन, कहलखिन किछु ने किछु थानावला करबे करतै। ईसब भ्रमण करै लए 5 आदमी जे घुमै लए गेलथि, ताहिमे ओ फेर ओ ई पासवान सब हिनका सबके गरियाबऽ लगलनि कि जे फेर एहि टोल एना, फेर बेटी सी करैमे, फेर जे ओकरा अपना इच्छा मनमौजीके छै, फेर ओ अपन गरियाबऽ लगलै। तऽ गरियाबैत गरियाबैत तहन एकरा सबके नहि रहल गेलनि। तहन 10 आदमी मिलके ईसब गेलै तऽ ओहि टोल आब जे किछु केने हेतै, ईसब जे किछु हल्का फल्का खेलखिन, ताहिके बावजूद ओसब अपने टेङ्गारी निकालिके अपने घर अपने कपड़ा वस्त्र सब खोलि खालिके ठाढ़ भए गेलखिन जा थानावला पहुँचलै कि जे हमरा सङ्गे ब्राह्मण लोक ई केलथि। लेकिन ई एतेक बात नहि छलै, ई सब अपने एकदम भेल छै जे हमरा हरिजन छूट यऽ, हमरा किछु नहि भऽ सकैए, हमरा हरिजन छूट यऽ, हम ककरो मारि सकै। आओरो किछु वृद्धा सब छथि, हिनको सबसँ बात करै छी। की अहूँके घरसँ किनको गिरफ्तारी भेलनि हेँ? नहि, हमरा घरसँ तऽ नहि भेलै हँ गिरफ्तारी, मगर ई हम ई हमर जाउत छथिन आ एगो एगो हमर पोता अछि, तकरा लए गेल हँ। एगो एगो हमरा पोता प्रहलाद अछि, ओकरा लए गेल हँ। पहिलहो पहिलहो होइ छलै गाँवमे एहन? हँ, पहिले होइ छलै। पहिले जे छलै ने, एकरा सबके जड़ि जे कुबकुबी छै ने, से भगवानके आब 1 बीघा कि 2 बीघा ओतऽ ओहि टोलपर भगवानके जगह छै, तऽ ओसब सब ओहिपर बसल छै। तऽ एहि टोलवला थोड़े एहि चीज लए कऽ आस रहै, ओहि टोलवला दबदबा पे बातके जगह छियै ओहि टोलवलाके, लेकिन एहि टोलवला रहै जे हँ कि भगवानके जगह छियै, तू सब छोड़ही। लेकिन ओहि टोलवलासँ बेसी एहि टोलवलाके एहिपर कहू जे ओ टोलवला किए बाजैत रहै छी, लेकिन जड़ि जे छै ओकरा सबके इएह कोनो छै जे ब्राह्मण सब हमरा किए कहत छोड़ैके लेल, हम एहि जगहपर रहब, हम एहि जगहपर रहब। लेकिन आब जे छै से ई सरकार की लागू कए देलखिन, हमसब औरत छी, हमरा सबके पता नहि चलैए, ताहि लए कऽ एकरा सबके मन भरू जे जे सबटा तऽ हमरे छियै। एखन हमरा 3 लाख रुपैआ अकाउंटपर डालि देलक हँ सरकार, हमरा 3 लाख रुपैआ अकाउंटपर सरकार देलक हँ। हमर चिराग पासवान हमर अथी छी, बहिनोइ कि आब की कहै छै से, हमर सम्बन्धी छी, तकरासँ हम ई करबा देबै, बस एके गो शब्द रटबै छै जे एखन हमर सबके फ्री यऽ। तऽ आब अच्छा, एकटा चीज हमरा कहू जे केरलमे जे ओ मजदूरी करै लए लऽ गेलखिन, की भेलै ताहिपर कनेक हम एक रत्ती जनतब चाहब, से के लऽ गेल रहथिन? केरल पर हेमन्त झाके बहिन बहिनोइ लग ओ से 15-20 सालसँ उम्रसँ ओ नौकरी करैत रहै। तऽ नौकरी करैत रहै तऽ ओहो बेटा जकाँ मानैत रहै, इहो अपन माय जकाँ बुझैत रहै। तऽ जै मतलब लड़ाइ जे छलै पोह छै ओ जमीन वाला भगवानवला, लेकिन ओ सब ई नहि बुझलकै, ओ लेनदेन छलै सबटा समाप्त छलै, समाप्त छलै। तकर बावजूद ओ जे एलै तऽ कहलकै कि जे यै अहाँ लग हमर रुपैआ छै से दियौ। तऽ कहलकै रौ केहन रुपैआ छौ रौ, आ तऽ किए हमर रुपैआ जे बकियाहा छै, आ तऽ डायरी नेने ने तोरा, तऽ हम एखनो तू अन्तिममे जहन नौकरी छोड़ऽ लगलै तऽ 45,000 रुपैआ देलियौ दलियौ जे तोहर बहिनके बियाह छियौ हल्ले, तऽ तू हमरे रुपैआ तऽ तोरा पर गिरतै, तऽ हम केहन रुपैआ देबौ? आ तऽ नहि नहि हमर डायरी तायरी नहि देखायब, हम अहाँके मारब। जेकि अहाँ वीडियो देख सकै छियै जे हुनका बहिनोइयो पर हाथ छोड़ने छै, बहिनो पर हाथ छोड़ने छै, दुनू पर हाथ छोड़ने छनि, ओ हेमन्तो झा पर हाथ छोड़ने छनि, सब पर हाथ छोड़ने छनि। तकर बावजूदो ने हमर घरवला ओतऽ जँ ओतऽ ओतऽ तऽ नहि बुझलकनि, बादमे सरपञ्च लग ओसब एलै जे पंचैती करू, हमरा बहिन बहिनो पर हाथ छोड़लक। तऽ सरपञ्च साहेब तऽ रहबे ने करथिन, तऽ पंचैती हेतै कि एम्हरसँ इहो गेलखिन जे की बात छियै, आ तऽ एना एना बात भेलै। ओ अपन जाइ छलखिन सरपञ्च दलानपर हरदम बैसार उठार कि आ तऽ देखियौ ने से सरपञ्च साहेब नहि छै पंचैती, आ तऽ जो ने पंचैती हेबै, आ तऽ नहि कोनो पंचैतीके आब नहि मानब, आब हुनका हम हेमन्त झाके बहिने बहिनोके घिसेटब, आ आओर की हुनका बान्हि कऽ हम हुनका घरमे आगि लगेबै, हमरा तऽ छूट छै, आगिओ लगेबै तऽ हमरा की भए सकै छै, हमर तऽ छूट छै। ताहिपर ई कहलखिन ठीक छै, जहन तू आगिए लगबैके बात छै, ओकरा बहिनेके घिसेटबही तऽ बहिनो बहिनेके घिसेट दही आगि, बाद तहन पंचैती बादेमे हेतौ। ओही कुन्नसँ जड़ि जे छियै से भगवानवला जमीन लए कऽ जे कहियो कहियो ईसब होइत रहै ने दलान दरवाजापर, ताहि लए कऽ एकरा सबके बड्ड आक्रोश छलै।